नमस्कार, हम श्याम भास्कर, मैथिली फिल्म विद्यापति के राइटर डायरेक्टर। एक जमाना के बाद हम फेर एकटा फिल्म लऽ कऽ बहुत जल्द अहाँ सब लग आबि रहल छी। लगातार अहाँ जतेक दर्शक छी, श्रोता छी, अहाँ हमरा जानि रहल छी। लगातार पिछला 3-4 दशकसँ हम अहाँ सब संग छी, रेडियो पर, स्टेज पर और सिनेमा के द्वारा। ई फिल्म किछु खास छै। हमर पहिलका जे किछु कयल धयल अइ, जे हम फिल्म बनेलहुँ, जे हम थिएटर केलहुँ, जे हम रेडियो नाटक बनेलहुँ, जे हम रेडियो सीरियल विद्यापति अहाँ सब सुनने छी, अहाँमे से अधिकांश लोकके लोकके सुनल अइ। 13 एपिसोडमे विद्यापति पहिने आकाशवाणीसँ प्रसारित भेल रहै सन 18मे, आओर तकर बाद हमरा मनमे प्रेरणा आयल कि एहिपर फिल्म बनेबाक चाही। अहाँ सबके बीचसँ बहुत गोटेके ई एहि तरहके इच्छा जागल। जखन रेडियो नाटक, रेडियो धारावाहिक ओ सब सुनै छलथि हेँ, तऽ बेर बेर श्रोता सबके फोन रेडियोमे अबै छलैए कि एहिपर तऽ फिल्म बनबाक चाही। तऽ ओ अहाँ सभक आशीर्वाद आओर शुभकामनासँ जानकी फिल्म प्रोडक्शन प्राइवेट लिमिटेडके तरफसँ ई विद्यापति फिल्म बनि रहल छै। एहिसँ पहिने ई प्रोडक्शन हाउस एकटा फिल्म विद्यापति बनेने रहए। ई महज संयोग छै कि विद्यापतिमे जे बबितियामे जे फिल्मके नायक रहथि, नायिका रहथि, ओ दुनू एहि फिल्ममे छथि, साक्षी मिश्रा आओर तुषार झा। साक्षी मिश्रा विद्यापतिके पत्नीके भूमिकामे छथिन आओर तुषार झा छथि विद्यापतिके भूमिकामे। इहो महज संयोग छै कि तुषार झा के चुनाव विद्यापति के रूप में जखन ओ बबितिया फिल्म बना रहल छल, तखने हमरा मनमे आयल रहए कि नहि, यदि हम विद्यापति बनायब तऽ हिनका बनायब, आओर हुनका लऽ कऽ हम आइ ई फिल्मके ई तेसर दिनके शूटिंग भऽ रहल अइ। हमर एहि फिल्ममे हमर जे डी ओ पी छथि, डायरेक्टर ऑफ फोटोग्राफी, ओ राजेश छथि। प्रोडक्शन सुनील कुमार झाके छनि। सुनील कुमार झा हमर प्रोड्यूसर छथि। सङ्गहि एहि फिल्ममे बहुत रास आन आन जे कलाकार छथि, जेना मंटू कुमार झा छथि, राजा शिव सिंहके भूमिकामे एता, रानी लखिमाके भूमिकामे एती शिवानी शांडिल्य, और प्रवीण कुमार झा छथि एक महत्वपूर्ण भूमिकामे। बहुत रास आओर सब कलाकार दिल्ली मुम्बईसँ एतऽ अयला है और एकटा नीक फिल्म बनाबऽके हमर सबक ई सपना अइ, जकर आइ तेसर दिन छै शूटिंगके। विद्यापति पर फिल्म किएक? एहिसँ पहिने विद्यापति पर 2टा फिल्म बनल छै। न्यू थिएटर बंगाल कलकत्तामे सन 1932मे एकटा फिल्म बनलै, जखन कि सिनेमा एक तरहसँ शुरुआती दिनमे रहै। ओहि जमानामे विद्यापति पर फिल्म बनल रहै और ओहिमे राजा शिव सिंहके भूमिकामे पृथ्वीराज कपूर रहथि, जे ओहि समयमे 17-18 सालके रहथि। ओ फिल्म हमर देखल सुनल रहए। एकटा फिल्म 1964मे बनलै बॉलीवुडमे, ओहिमे संयुक्त एहि बंगाली फिल्ममे जकर हिंदी डब सेहो भेल रहै, ओहि फिल्ममे विद्यापतिके एकोटा गीत नहि रहनि। ओ बंगाली लिरिक राइटर सब किछु गीत सब लिखने रहै, ओ सब गीत ओहिमे देल गेल रहै। दोसर फिल्म जे 1964मे बनलै विद्यापति, ओ ओ ओ फिल्म हिन्दीमे बनल रहै। आओर ई नीक बात रहै ओहिमे कि विद्यापतिके 2-3टा गाना ओहिमे रहै। एकटा तऽ लता मंगेशकर गेने रहथि, एकटा मोहम्मद रफ़ी गेने रहथि। बावजूद एकर ओ सब, आब लता मंगेशकरसँ पैघ गायिका के भऽ सकैए, मोहम्मद रफ़ीसँ पैघ गायक के भऽ सकै छथि, लेकिन ओ ओहि फिल्ममे जे ओ सब ओ जे गीत गेला ओ ओहन बढ़िआँ नहि बनलै। एहि लेल नहि बढ़िआँ बनलै कि ओकर म्यूजिक डायरेक्टरके जे रहथि या जे ओकर डायरेक्टर छलथि हेँ, ओ मिथिलाके नहि बुझि रहल छलखिन हेँ, मैथिली संस्कृतिके आओर मैथिली सङ्गीतके नहि बुझि रहल छलखिन हेँ। तऽ वएह स्थिति रहै बंगला फिल्मके आओर वएह स्थिति रहै बॉलीवुडके फिल्मसँ। ओकर बाद एकटा फिल्म बनलै, संतोष बादल बनेला, कखन हरब दुख मोर। ओ विद्यापतिके आओर उगनाके जे एकटा प्रसङ्ग रूढ़ छै हमर मिथिलाञ्चलमे, बहुत लोकके बुझल छनि, नवतुरिया सबके भले ही नहि ज्ञात होइन, लेकिन जे पाछाँके लोकसब छथि, हमरा पीढ़ीके छथि या हमरासँ सीनियर सब छथि या हमराके बादोके किछु लोकसब एहि रूपमे विद्यापतिके जनै छथिन कि भोला बाबा आबिकऽ हुनकर चाकरी केलखिन उगनाके रूपमे, ई कथा छै। तऽ ओ फिल्म मात्र ओहि कथाके पकड़ने रहै। हमर समझदारी जे हमरा बता रहल छलै, विद्यापतिके लऽ कऽ बहुत रास विवाद छै, कंट्रोवर्सी छै। किछु गोटे हुनका श्रृंगारिक कवि कहै छथिन, किछु गोटे हुनका भक्त कवि कहै छथिन, किछु गोटे दुनूके मिश्रण कहै छथिन। हमरा समय हमरा सामने एकटा समस्या रहै कि हम केना हिनका प्रस्तुत करियनि। तऽ हमरा हमर फिल्मके कथा बिल्कुल स्पष्ट छै। विद्यापति अपन युवा अवस्थामे श्रृंगारिक रचना सब लिखै छथि, ओहिमे ओ पराकाष्ठा पर जाइ छथि आओर तकर बाद फेर हुनकर भक्तिके युग शुरू होइ छनि। तऽ एहि तरहसँ ई फिल्म सिर्फ विद्यापति पर नहि छै, राजा शिव सिंह पर सेहो छनि, रानी लखिमा एतऽके एक विदुषी रानी रहथि हुनको पर छनि। ई फिल्म मिथिलाके संस्कृति पर छै आओर मिथिलाके इतिहास पर छै। हालाँकि हम इतिहास कहऽवला के हमरामे ओहन क्षमता नहि अइ, हम कोइ कोनो इतिहासज्ञ नहि छी, हम इतिहास बोध बुझै छियै। तैँ एहि फिल्ममे इतिहास कतऽ छै नहि छै ई महत्वपूर्ण बात नहि हेतै। इतिहासके तऽ मात्र हम आभास देलियै एहिमे कि अहाँके बुझाय कि इतिहास छै। असलमे मिथिलाके जेहन हेबाक चाही ई फिल्म एहि बातके लऽ कऽ छै। धन्यवाद।